काहे तोहर भोरे से लटकल बालोला हो लटकल बालोला ए राजा छूटता पसेना गर्मी होला ए राजा जाई बाजारे लेने आई एगो कोको कोला ए राजा जाई बाजार। काम नहीं भेटे छौ तोरा? वो न तो कोइला बिजनेस बेताल में तो दौड़ दौड़ के आबै छै न कतो बात भेलिया रौ। तो साँझ भले सब दुकान बंद कर घर गेलिया तू कथी करै छी हैं अनहरिया राति में? तोरा नहीं बुझल ह या नहीं सुना या नहीं लाबका घोघ वाली कनिया सब घोघ तैन तैन के अबै ही लेबा। तोरा त की की दिमाग में फुरै छौ रे, भरि दिन बेचली तैसे नहीं भेलौ आ साँझ के भेजबी तैसे हेतै। ले तोरा के जे मरै छौ से कर बुझली कि नहीं? तो या का मोरबै कुर्सी हम कपार झाड़ि देबै से कोई फेर कहलियौ त की तो तो जाय दुकान से चढ़ल बढ़ल बात नहीं कर। तो सुता मिर्गी लागल हता बात नहीं बुझैया। वो ते पूंजी लगेने छी त राति बिराति हम बिजनेस नहीं करत केना होतै? कर ए तो एकदम फैल के गई की त गई के नहीं आते ता हां ना कहलिए त हम एगो कथी सिगरेट सिगरेट हां तो घर पे बेटा भ के तू सिगरेट पिए वाला भ गेली रौ। ए हई दुआर के जेल दुकान बंद कर गोई दो या मोर में हम ससुरी चाप देबै बिजनेस में हम कभी नहीं देबै वो नहीं देबै। नहीं नहीं ई कह तू बेटा छौरा जे सिगरेट पीते मर हरि जेते त जिमा हमरा नौकरी बिजनेस चला देबा कि ना? कथी त मन बुझाय के धिया पुता लगै छिया नहीं पी ए रौ बापे छरो बिगड़ल त तू नहीं बिगड़ा बे। जकर बाप बिगड़ल तकर बेटा रुक तू की बला के मारे देबै कर साजे करेगा कर तू तो चल लगा बैठ चला पर दुकानदार बूढ़ पुरान है जते लोग बने है गई की एना करो ना बूढ़ पुरान है ने एना ससुरी जाय के मार दे दह खैला मार दिया आर आय लाइटर लेबा रो की बदले की बदले खाली आइ कोन दिन है ये दिन है यानी देखा एक दिन मारने रहिया त 3 महीना रह हॉस्पिटल में तहिना भ जाता। गर्दसा तो अच्छू ने हो देखी त देखी देखी त हम त कहै भगवान करे जम्मे गोरा पीबे जे हमर दुकान चले। एक बार यार धरा ना डौआ लग तो कैस का महंगा वाला आयल है बाजी घाटा लागि गेल। महंगा वाला आयल है ना बुझलिए। अरे दो ना राव 10 रुपया के सिगरेट ले के फरफर बची सुत रह सुत रह चहर खिया के मार बा अकेले अकेले चले छी पिया अच्छी लसगिर ला अच्छी की ए ला सार हम किनी छी तोरो पिया बिछो तार ते के मुना मारे त दू गो ला ना हौ कइला दू गो ला दू गोरा छ न न एही में काम चलि गेलै। हम कते हल्ला कर दे छै ई सब ले। हे भगवान एगो धोसिनिया घर में अपने है आई बुढ़वा के ने रखल के हे ला पैसा ला चल तो कइला ने घर में रहला पुतौवा के अकेले छोड़ देला अपने या बैठ के चतरिया मारे छ घर में हम पागल हेबे करे हैं पक्का हम नाक के हम काट लेबे कटर से। हम बंद कर ने बउआ देखली एगो सिगरेट में दू दू आदमी आबे हो तो के जान गेल ह ई जे रखने छियै से यतै न राति में बेचबै ना। आइ बड़ थाकल छी आइ तो जल्दी से लइबे पीबे गट्ट थकान उतर जतै छै। हम गोर लागे छै हमरा नहीं लो जो हमरा डर होइए। भाई कुछो न होते सब दिन हम सब लबै छी चलो बटर मटर लेके आबे। हां त उ तोर ससुर नहीं हो आ तोर दुकान नहीं हो त हमर दुकान हमर ससुर झाइब ने मुंह जे ना क के आ तब जेबै आना क के तब मंगबै त केना चिंता नहीं चिंता ना सब दिन लबै छी हम सब ये थकान उतर जाय पूरा पी के हमरो बड़ देह दुखाई ये भोगता नहीं है ना क्या। चल चल आप चल तू नहीं खाबी दुकान में चल लेबै देखो है चल कोई कुछ नहीं होता ना नहीं खा ले ले चल चल ले लो दुकान आई दुकान चल ले भोगता ना पागल है की करबो दिमाग नहीं एकरा चक्कर में हम पैसा आ तोरा बुझले बात हमर बुढ़बा पर खत्म कुछ न कथे बुढ़बा चल जल्दी तो चल चल हमरा पीछा पीछा समझा रहल हो निकले ना दुकान बंद नहीं करबै दुकान वाला हो आबि गेलियै। हां आउ ना लजाय के कोनो बात नहीं जल्दी दिन जे सब दिन ल जाय छी से। अरे बंद कर ना कथि लेबै कथि लै छी सब दिन? ए ए ये ये 3 गो लेबै कि 2 गो? 3 गो 3 गो 3 गो छियै 3 गो 3 गो रुकू या हौ बा हौ पैसा बात करी वो कर कथि नहीं चिन्हल कर ना ले ले। चुपे चापे ल के चल जाए अपन गाड़ी पी ले। अरे बाजले कर दे अभी तक चिन्ने नहीं है लेकिन चला से खमन लगै छ नैनो टका बात में कन्या है दुइया गो है दुइया गो मिला के पी। कोई बात नहीं काम चल जाओ। बंद कर न रे हम क्या करन रे निकल ना केना करै छ रुक न पहिले कथि रुके खाना तोरा बनबे पड़तो उ धन दूसरी हो से खाना कहियो बनल कौ तोर कन्या तो कैला याती उठबै छ जेबै जे त पाती पाती नै दगलिए त फेर हमर नाम नै वो भैया खोकी के होई है जे हम ई सब बड़का राज लगबै छी से जूते जूते नै मारलियो ओकरा हम त फेर कह। अरे टोन के वाला रे हमरा गाय पड़े छै हमर माता के गाय पड़े छै तोरे बाजो गिरा देबो मार की वाला कहि हमरा भाषण रे कहै छै। चुप न मार आदत आइ त था चला देल के ई कथि ओकरा छोड़ देबै तोहर बहिन भाषण रे तोहर माता भाषण रे तोहर भौजी भाषण रे तोहर बहिन भाषण रे तोहर my भाषण रे तोहर भौजी भाषण रे पूरा खानदान भाषण रे। आगे तो छै ओ हम नहीं छी मुंह झपला से कथि होता आगे जमे दिन है ए रुका पहिले तो यनिया हेलो तोरा एहि दुआरे कहै छलौ साँझ के नहीं बेच त सब दिन ई कनिया आबै छलौ। हमरा कैला घर में तोरा कहै छ भात करै ले त सब दिन साँझ के बहाना आ हमर पुतोह के बिगाड़े के सबसे जड़ तोरा सब कारण से बिगड़ल तू सब दारू पीबा सबसे बड़का गलती त तोरा छौ। हमर कोन गलती है गलती नहीं जाऊ तोरा कहलियो साँझ में नहीं बेच तू दोसर कनिया के पियाबै छी त तोय दुआरे त तोहर कनिया पियै छौ से जनते त टुकड़ी टुकड़ी काटि दितियै हम। आगे तो हमरा कते ठकान ठक ले गए आइ दिन से तो बता दारू दारू पीबा के आदत तोरा केना आइ गेल चप्पले चप्पल मार आइ पहिले बाजी ट्राई मात्र करो जाय चलिए त ये बर्दाश्त नहीं भेलो दांत हम तोड़ देबो से कहि दै छी आइ दिन से दारू बंद कोई ने दुकान में बेचते दारू। लडवाई एक के पैक मार भी त जूता खाए देखता देखता ई पीपी के बोल के हन चल तू घर भाई लडवाई पैसा दो ना त अठीबा के कहिएगा नहीं दो दिन पैसा दो दो नहीं पैसा तो हम अठीबा ले जाके कहो पीपी के जाके कहो नहीं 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 यार तोरा त छोट ओथी करबे कर ए ए निकल जा जी काका चल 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 निकल आ तोरा की करियो खाना बना बना देबे घरे जाके बनते रे खाना खाना बनते की निकला निकला खाना बराबर दे आ तोरा की करियो दुकान बंद करवा के जुतियाई हो जाना बंद कर बंद कर ले कह दै छियै लाटक लगा के रख देने छी तो जाना जल्दी आ आइए तो हम देखते टोला पर सबके कहै छी गइदैया गइदैया गइया के दिन ये भैया कटी के बेटी ये 3 दिन आइ आइल रात में जाइ छी त हमरा सुतली रात में कुआर पर मारैया मुक्के मुक्का ई दारुए पी के हमरा मारै छला आइ जाके ओकरा में चहका देलियै ये रे त हमरो नाम लडुआ बंद कनिका।